आ पीसतो मसल्ला भौजी छै परेशान आ लोढ़ी सिलौटी के लऽ लेतै जान एलै भोरे से भैया के धियाना बाना तै त कसमस करै आ भौजी के बदना बाना। आइ बड़ी खुशी से गीत गाबै छ कैला? नहि मन लगैया काम में, के हाथ बटबैया हमरा, ताहि दुआरे अपन गीत गबै छै, काम धंधा करै छै। खाना भऽ गेलै? कनिका काल टाइम ह। टाइम? हाँ, तरकारी बरकै। तऽ ला जल्दी कर। होते जो घर इमरे रहिए, फेर घूमने चलि जी। जाइ छी घर में बैठबै। हाँ, जो घर में बैठ। हाँ। आ दोसर दिन जखन जब बगले टंडैली करला तऽ बुझि ले हम छोड़ि छाड़ि कऽ भागि जी। आइ अपने भूखे पेट में चूहा कूदे, बुझला ने? हाँ, जो ने तऽ चूहा के चूही बना देब। आ ई एगो बात कह तऽ, ई कथी पीसै छ? अरे भर छुआ, चुपे चापे जो, अखनी कुछो पीछे छै आगा में पड़तौ तब ने कहिए। आगा में? अभी नहीं कहे वाला है गा? नहीं, जो निकल भर छुआ कहीं के। हमरा कपार ने केहन सुख भऽ गेलै, भगवान के देलकै नसीब, कपार लोक के मनुष्य नहि होइ छै। हमर सैंडल कहाँ हो? मरबौ एक झाड़ू देखै छी, झाँटि देबो से कहि दै छी। तो अपन सैंडल खोजै छी कि तोहर जूता खोजै छियो? तो हमरा से कैला पूछै छै हैं? मरद भऽ कऽ हम मोरनी जखनी तखनी लेने रहै छी आ तोरा कपार ने कथियो जे ई जीन सब पॉइंट लगा कऽ तू जाइ छै नुकला लगाय। तो घूमे नहीं जा तो तू और भी अपना मर्जी से धरे छले। मर्द दादा जो ने तो वही ने। जइबे एक दिन झटबो जता बाप से भेंट हो। कत्ता है सैंडल? हम की जाने गेल, जरा दूरा पर देखिए। तो तखन तऽ से नहीं बजे हैं। बाप अथी को। अबैया दिनिया छिछिया कऽ अबैया घुमि टंडैली कऽ कऽ जँ सैंडल फेकला ओनी, बैग फेकला ओनी, जेना कर बाप के जान ली। कथी कही, छोट बहिन है या बजबै तऽ लोक टोलबैया कहतै। बाप रे बाप, कते हल्ला होय है घर में, हमर घर तक ले सुनाई है। कथी भेलै? वएह देखी देखी, आबै बैठ, आबै बैठ। देखी तोहर संस्कार विचार देख कऽ हमरा बड़ मन खुशी होइया। देखी लड़की छै तऽ कते सुकन लम्बा फरक पहिरने छै, अपन ई ऊपरका स्वेटर पहिरने छै। स्वेटर नहि, एकरा आउटर कहै वएह है। वएह नहि जानै। तऽ के कथी पहिनलकै, कैला एते आग बबूला भेल छियै? गए हमरा तऽ कथी कहैया, लोकके जनानीके ओते दुख तकलीफ रहै साई बेटा खियाबऽ के फल्लाँ चिल्लाँ, आ हमरा एहि घरमे बड़ दुख। कथी भेलै से? देखै छी 12 बाजि जाइ है आ यदि भात दालि तरकारी भुजिया रहै है तऽ नहि खाइ, बंठा छड़ा तारो खराब है। चटनी चाही, ऊपर से चटनी, कहियो भंटा, कहियो झिमनी, कहियो करैला, कहियो घिउरा, जे भेटल सब। ककरो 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 ओने होई है चटगर की। जे हम कहै छी हम घर में कथी बनि कऽ छियै कही तऽ आँय? सेहो बात है। काम करे नहीं जाइ छी अहाँ? काम करऽ कतऽ जेबै, घरे ने बैठल के बैठल उएह घरे के ओकरे सबके खिया पिया कऽ हम रखै छी। केना बुझलै? थोड़ी होय है घर में यदि काम जहिया करे वाला के सब गोरा जेतै काम हाँ करे। जहिया से लॉकडाउन भेल हुआ तहिया से तऽ ई हमरा घरे में सही में लॉकडाउन कऽ देलकै। आ ई अपने दुनू भाई बहिनी छिछियाही ओ छोड़ी के देखै छी, कहबै गे नवका नवका छी, अपना पसीन के कीन देने बड़का फरक छोटका फरक सूट सलवार से ने पसीन ह, एगो जींस पहिन लेतै आ एगो गुड़िया वाला कथी कहै है फोटो नहीं रहै है हाँ, हाँ। से वाला भेस्ट पहिन कऽ छिछियाइत रहै। तऽ उ तऽ अपन अपन मन के बात है, कोनो कपड़ा पहने मन के बात हम कहै छियै। देखी तहूँ तऽ छै एहिठाम के बनारस के तऽ नहि छै हैं? आ तो तोहर कते नीक विचार हो जे लोक देखत कथी कहत, कनि बढ़िया कपड़ा पहिन। हाँ। आ एहने ललका उजरका इंग्लिश या नहि नीमन लगलै ओकरा। तो जरूरी है अहाँ के जे पसंद है वो ओकरो पसंद हेतै से, लेकिन ई बात है अहाँ के काम करऽ दिए के चाही। जेना आब हम लड़की छी तऽ हमहूँ ऑफिस में काम करै छी की। गए काम के बाबू हाँ। हैं? तू अभी तक ला खाना बनैते छा? या घर में माय बैठ गे, बैठ कान भात दालि दुखा तरकारी। गेलै। तोरा दिमाग में कथी ला भैंसी चढ़े है? देखै छी ये दिमाग में भैंसी केना चढ़तै? ओकर दिमाग कोनो अथी है से चढ़ै? भात दालि तरकारी भुजिया कऽ देलियै, रामझिमनी के चटनी करै छी। तू अभी तक खाना तू घर से कतौ नहीं जिए ताला कहबै छौ घर में खाना का कला लेला कला न केला। अरे तोहर हम बहू छिया, मरबो चढ़बा हम करेर के चिबा देबो से कहि दै छियै। हे बहू बहू नहीं कह। तऽ कथी बहू बौरा? तू हमरा कहबै तक माय गे। देखै छी ये हैं? अपन बड़का भैया के एना करतै? देखियो घर में ये सबसे जेठ ने हाँ। ताहि दुआरे कहै छी कि खाना बना के देला सब दिना, हमरा सब पूछे कथी से करल। आ ये अहाँके दिमाग खराब है? घर में दू दूटा कुमर ठेला भाई बैसल है, आज कथी कहे बियाह शादी नहीं करा दे है, काम करे में नहीं जाए है, कुमार घर में खाना बना बनेते। कुमार ठेला तो नहीं कथी बियाह भ गेलै, चारिटा बच्चा भ गेलै अहाँके? आयल छलै घर देखी, एकरो आयल रहै कि अपने ना तू झगड़ा कर के घर देखी से। गाल हम चूरि देबो से कहि दै हे छी। भगवान, तऽ उ जेठ उ है तऽ पहिले ओकरा होतै न कि अहाँके पहिले भऽ जेतै? नहि, हम जे बालू करबै ने तऽ एकरा इज्जत ढैस जेतै। तऽ जा। ओकरे हेतै की पहिले? तऽ ओहो कहाँ करे है? हाँ, पूरे पूरे तोरा सेनुरा दिया, तोरा सेनुरा दिया। ये बौआ। ई छड़ा हे है, देखऽ में छोट है आ एकर बुद्धि विकास जे है से तते बड़का भेलै। देखै छियै, अपने नहि करै, हम कतऽ जाकऽ जइयै करऽ लए? घटकैती अबै तऽ उनटे अपने ठाढ़ भऽ जाइ। हँ, की बात है? तऽ कहै जकर भाय है एहन मुँह तोड़ जवाब दिअ वाला, तऽ जेठका केहन होतै? हम कथी कहै छी, देखू, अहाँ सब दुनू गोरा अभी बियाह शादी के बाद हटाउ, भैया के बाहर काम करे ला भेजू, अहूँ काम करू, बहिन के कहू खाना ताना बनेतै, पढ़तै लिखतै तब तऽ नीक भऽ जेतै। ओकरा तऽ पलिते से बिगाड़ देने, स्टाइले में खाली बुलबैत रहे। सैंडल नहि भेटै है। देखलियै? तऽ ढेर करेज करेज में करेज में खा कऽ धऽ लेने छै, रक्षा केना करेज में। तऽ कथी तू है दूरा पर नहीं दूरा पर? की कहियौ तोरा, हमरा तऽ तंग तंग कऽ कऽ धऽ दैया, जेना एकर सबके हम कथी रहियै कथी नहि, कोन जलम के पाप कयने अच्छा रही। तू हमर सौतीन चाहे तोरा तंग कऽ दै छियौ। देखै छियै, बहिन के एहन बात बाजऽ चाहिए? है, आब तऽ भेलै ने घर में। खाना ताना बना बड़ देबै ओकरा तऽ नहि हेतै? पोछ लगै। देखी ने कथी कहियौ, दोसर आदमी थूक दैयौ, सुन ना। हम कहलियै हाँ। अहाँ देखा। रे चल चल, मरते मरते मखिन ते। रुकू ना, कहलियै हम कथी कहलियै, देखबो, अहाँ जे बहिन छियै तऽ अहाँ खाना बना देबै तऽ कथी भऽ जेतै आ ए मूर्खवा खानदान के है, की कहियौ, देखै है पढ़ल लिखल के, देखी सब शांत होई तऽ बात बजै है। अच्छे करियो तोरा तऽ फेर की नहि। साँचो के ये है, हम कहै छी लड़ू, अहाँ के भाई साँचो के बड़ा बम जेठ है ई। भाई एतनी टा बम जेठ तते करे है, अहीं बुते समरे, हमरा सब बुते नहीं होते है। जे करे के से करू है, झगड़ा लड़ाई नहीं करू। हम पड़ोसिया में छी, ओ तो घर में हमरा डिस्टर्ब होय पढ़ाई लिखाई करे में। झगड़ा नहीं करू, आवाज नहीं आबे के चाही, मिल के रहू। देख, ई एगो पढ़ल लिखल के बुधियार खानदान के आदमी के कनिकबो ने सीख छै के निर्लजिया नहि तऽ हम सीख कथी छै। कऽ देलियै तोरा? कते नीमन से बजलै है ई चढ़वा के, तऽ हमर करेजी खेबे करेजी खेबे तऽ कहना ले अपने सब तो चटनी हो काढ़ के खो, बाप के जान नहीं। हम नहीं खेबै ताके दही पड़ता। जो पीस आ खो, हमरा कथी है? आ मारबो एक के फाट में दाँते तोड़ देबो। हम छोड़ दे।